दोस्तीनी दोस्त सब खा गेली अहाँ धैनही छी। खाइ छी दोस्तीनी धीरे धीरे। तैयो कनिका खाउ औरो है घर में डरा के खाए के बात न है की माय? हाँ। अपना सब घर में कोनो चीज के दिक्कत रहे छै? नहीं। दोस्त ई तो भ गेले, आब अहाँ हमरा घरे आउ, 30 तीमन खायब, 30 तीमन। हाँ 30 तीमन। हाँ। आ एते प्यार से खिया बना के से बातें छोड़ दे दोस्ती ने। ए मतलब हमरा दुनू कोई के नाता दे छी 30 तीमन खाए आबला हाँ, अपना हाँ। घरे। हाँ, हाँ। तो चलब ना परसू। परसू काल्हि काल्हि आउ ना दोस्ती ने। हाँ, काल्हि, काल्हि आउ। हाँ, हाँ, काल्हि आउ। काल्हि आउ। हाँ। 30 तीमन ने। हाँ ये 30 तीमन के मतलब 30 टा प्रकार। उहे भेलै, उहे भेलै। होती दोस्ती नहीं आज जात त बिहाने करब। हाँ, हाँ, हाँ। दोस्त। जरूर आब, जरूर। ठीके छै। ठीक। टाइम मिला के हम सब अबै। जी जी जरूर अबियौ अपने। हाँ, पहिने एकरा खत्म करू। जी जी भऽ रहल है। आरो मिठाई लेबै? नहीं नहीं भऽ गेलै। नहीं लेबै? नहीं। दोस्ती नहीं? हम्म। आरो लेबै? नहीं नहीं भऽ गेल, भऽ गेल, नहीं चाहिए। ई कमे खाए है। नहीं ओकर देह दशा तेहन नहीं। हाँ, कमे खाए। तऽ यहाँ जाने के लिए अहाँ जते खाइ छी, खाइते खाइते तऽ खिजा है गेल। तऽ हम अपना पेट ला खाइ छी ना, तोरा की जाऊ? अरे छोटा चंडाल दोस्त सीधे चंडाल जकाँ प्रस्तुत भऽ जाइ छै। देखलियै अरे हमहूँ दोस्त बनबै छी ने, छानि के बनबै छी की। ठीके कहै छियै। अरे एगो पूरी सब्जी आ दूगो मिठाई खिया देलियै, दोस्त कथी कहलकै? 30 तीमन। 30 तीमन, हैं? मतलब 30 टा आइटम रहता। ओहन औकात वाला लोग है ना। आइए तो 30 टा आइटम खा जाबे अपना दुनू को। खा जाबे। अरे आइए से जैसे किछु नहीं खाबे। एना करै आ छी। जमाइन लाओ अहाँ, आ दुनू प्राणी जमाइन पीस के आ फाँकू। तऽ आइ रातिमे खाना नहीं बनबै छी। आइ रातिमे खाय के नहीं। इहे सब माय के खिया देबै। हाँ। अपना दुनू प्राणी ओहने रहि जाय। भूखले रहि जाइ। काल्हि सवेरे चलब। चलो 30 तीमन खा के राति केना बुझाइए? छोरा के नहिए कोटा 30 प्रकार खाय के है। केना बुझाइए? कमजोर आदमी छी हम दिमाग के। ना ना कनिका दै छियै एक बेर बेसी लै छियै। हाँ, हैं? हाँ। हाँ दोस्त केना आरो लेबै? नहीं नहीं भऽ गेलै। भऽ गेलै? भऽ गेलै। आब बड्ड कम अहाँ सब खाइ छी लेकिन। हे? बिहाने हम सब अबै छी। जरूर हेतै हेतै। अब 30 तीमन खाय के है। जरूर जरूर। है ना? ए अपने आबि कऽ तऽ देखियौ। आ, ए मुंह में से पानी गिर रहा है। ए, पानी बचा के राखू। नहीं बचा के राखी पर। अरे यार। बतिया लियौ न, कोनो जरूरी के फोन होतै। अब की बतियाबी जब एतेक बड़का दोस्त हमर आयल है। आ दोस्त के आगत भागत हम कर बतिया वाला करू, बतिया लू। अच्छा अहाँ देखियौ। हाँ, देखियौ देखियौ। भूखले सुति रहली आ नींद नहीं होइए गे दैया। केना एगो सुतली भैंसा जकाँ। ये उठू ना। कभी केना के भूखल पेटे नींद होइया? हमरा नहीं नींद होइया भूख से। भूख तो हमरो लागल है। आरो जमाइन पिसवा के पिया देलिए दुनू गोरे, जे रहले पेट में सेहो सब पचि गेलै। ठीके है, 30 तीमन खाय के है ना, तै लऽ के जैसे किनका बर्दाश्त करू ना। चल सुत। आधा राति बाकी है, केना भरि राति कटतै? ई घर है? हाँ? ये घर दुआर तो बड नीक। अरे हमर मिता है ना, मिता लगबै छी हम चुनि कऽ कि एनी ओनी के आदमी से। हे तही से कहि रहल 30 तीमन खिया। तैया 30 तीमन के मतलब भऽ गेलै 30 टा प्रकार। ए राइतो नहि खेलियै ने। हाँ। अहाँ कहलियै अहूँ नहि खेलियै हमहूँ नहि खेलियै। हाँ। 30 तीमन 30 टा प्रकार खा कऽ सीधे फेर जेबै। बुझलियै घरे देख के बुझा गेलै जे बना के रखले होते। फोन कऽ देने छलियै ने? हाँ। बनेने हेतै कि? चलू ना आवाज दियौ ना। आ घर नहि छी? चैता चंडाल जी? ओ चैता चंडाल जी ये ये कना रे हल्ला कर कर के देखियो का धाका के है सामने हल्ला होइले। ए मिता। हां मिता, आओ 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 आओ, स्वागत है स्वागत है। अच्छा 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 अच्छा। ए नमस्कार नमस्कार नमस्कार। अरे अपने सब 30 तीमन कहलिए कि जी जी हमरा त ई जे है से चैन नहीं रह देने है। आ त अबियो अंदर अबियो। कहै छै जैसे मीता हुए चलू 30 तीमन खबै 30 तीमन खबै। या कुर्सी लेना छ बैठा रुको लगियो। हां आउ ना, ठार किया छी, अंदर आउ ना। हां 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 या या दीदी तो बैठता दूर बैठू बैठल जाओ अही ठाम। हां बैठल जाओ। बैसू बैसू चलू बैसू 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 बैठू। अपन घर है विराजियो, घर में बैसू आ बाहर बैसू। हां हां केना फोन केने छलियै हम सब आबि रहल छी। हां हां फोन से हमरा मालूम भेल है। आब जे है से ई 30 तीमन जे है ना। जी जी जी। आब कहलियै मीता के हुए। हां हां जरूर जरूर। आ दुनू प्राणी जे है से या किनका पानी त दियो, पानिओ नहीं दियो। लाब दै छियै ना, लाब दै छियै। जल्दी ले लियो। हां केना है बढ़िया से लिए ना? ए बढ़िया से लिए की खाना बढ़िया से लिए दोस्त की ना है? हां बड़ नीक से। रास्ता पर तो कोनो दिक्कत नहीं? नहीं नहीं। ए ये लेने ना जल्दी देखिए कहलिया। हां घर दुआर तो बड़ नीक है। हां ई त कहवा वाला बात नहीं से बनेने है मीता हमर बनेने है कि है ना। हां हां मोटरे 30 तीमन के नौता भेल। ए गोर गोर हाथ धोल जाओ। अब गोर तो धोले छलिए लेकिन अब अहाँ कहै छी त धो लै छियै। लिअ अहूँ धो लिअ। खाली हाथ धोने छी। हां चल अहाँ पैर नहीं धोलिए? जूता पहिर लेने छी। ए आ केना है बनि गेल है? हां खाना बनि गेल, तैयारी भ गेल है। आ खानो लगाइए दै छी की? खानो खाइए लिअ। आब छी देखियो कतेक माने है। हां अबिते पानी देलकै य, खानो लगा के चलि गेलै। आइए हमरा त बर्दाश्त नहीं होइए। कथी सब होती 30 तीमन में? ए अब पूरा छिपा भरि क। हां अब कय गो कटोरा कय गो प्लेट में पूरा 30 गो। अरे खाइत खाइत जे है ना बूढ़ भ जाब अहाँ। हे हमरा तो बुझाइयो आधा राते से बनबी रहली। तो हमर दोस्त है मीता है ना, हमर मीता देखै छी ने हाइट वाइट कते। हां निमने से बनल के होत कि से त अहाँ छी चुनि क दोस्त बनेने। एनी ओनी आदमी के हम दोस्त नहीं बनबै छी। हां लेकिन अहूँ के मान गेली, अहाँ हमरा चैन नहीं रह देने चलिए। ओहि दिन जे अपना घरे खैलकै त हमहूँ कोनो चीज के कमी त नहिए कैलियै, लेकिन जखने जे कहल कि 30 तीमन, हम कहियो सुनने नहीं जे 30 तीमन कथी के कहै है। अरे 30 तीमन माने वो देखने तो हमहूँ नहीं छी। 30 तीमन माने 30 गो कटोरा में प्लेट में भरि भरि के जे देती रंग बिरंग के तरुआ तरकारी वेराइटी सब ओकरा 30 तीमन कहै होतै। तो वही लागी हमरा बर्दाश्त नहीं होइत छल जे 30 तीमन कखन खाय कखन खाय, तही लागे उगतबे रहलियै। अहाँके बर्दाश्त नहीं होइ छल तऽ हमरो बर्दाश्त नहीं होइ छल। लगल की खाना बेसी वेराइटी होती तऽ कनि टाइम लगतै ना। अहाँ तऽ जेना कहै छी ओहो बुझि जेतै कते भूखायल आयल है। खायल तऽ आयले छी, भूख लागल है कि अहाँके नहीं लागल है से? की कहू बात, राति तऽ खैली नहीं रही कि अथी में दुनू प्राणी। हाँ तब हमरो लागल है कि तैयारी भेल है। मीता के बजालिए जल्दी। हां हां भ गेलै, कहियो ना बैठला। ठीक छै बैठा बैठा वही। अबियो ए भ गेलै। आइल जाओ आइल जाओ। आ बैठू बैठू। अहूँ अच्छा बैस जाउ। बैसू बैसू। नहीं कोनो दोस्त के घर है ना। हां हां कोनो समधियाना ना थोड़ी आयल छै जे लाज लागल। बिल्कुल बिल्कुल। आप अपने नहीं बैसबै? बैठबै बैठबै। ए कत्ता गेली? हां जल्दी लगने आउ। पानी लिअ राखू। हमरा गारा लागि जाइत रहे। हां जेना के जैसे ए लिअ दोस्त कते प्लेट होते। खाओ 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 खाओ। की भेल? भऽ गेलै? यह तो है। नाम है 30 तीमन। हाँ एकरे कहै छी 30 तीमन। गे my, ये कथी के झोर है? ये ई तो तीसी के झोर है। कोना कोना कसके 30 तीमन खाइ छै? तम कऽ के धऽ छलै 30 तीमन खाय, 30 तीमन खाय। कोना? हम तो कहली 30 तीमन के मतलब 30 रंग के आइटम होते, प्रकार होते। खाते खाते थाक जब या आइटम आ प्रकार नहीं खत्म होते। की जाने के लिए झोर आ भात देते। हे की भेल? तो 30 तीमन जाय के कहै छ। हाँ हमरा सब के एकरे त कहे एकरे कहल जाय 30 तीमन। हां खाओ ना, खाओ ना, खाओ खाओ खाओ, खाओ ना, खाओ ना, खाओ। कोना कोना 30 तीमन? बड़े मन लागल छलो खाइला, चैन नहीं रह देने चले। हमरा तो बुझाइल 30 तीमन के मतलब 30 गो आइटम होती, 30 रंग के प्रकार। नहीं हमरा सब के एकरे कही 30 तीमन। हम सब एकरे कहै छी 30 तीमन। हां हां हे सुनू ना, ई 30 तीमन अहीं खाबलू। ले जाओ। कै लागले? हम सब एहन 30 तीमन नहीं खाइ। ये खाइयो न कते खाइयो निमन बड़ नीक लगता। लागत। गोर लगै छी, नहीं खेबे। खेबे? जा एना केना भेलै? और तोरे कौन सब जैसे रात नहीं खाई। ये दोस्त कैला मारै छियै? रात नहीं ए, खाई दोस्त नहीं मारियो, हे नहीं तोरे मारियो। कारण से खाओ ना, खाओ ना, बढ़िया लागत, खाइयो ना। बक, कथी बढ़िया खाइयो लागल? ना, खाइयो ना। ई तीसी के झोर आ भात खाओ। नहीं नहीं नहीं, मेहमान के लोग बजा के हमने बेइज्जत करै छै। की भेल? नहीं नहीं, हमरा हुए तो तू मिठाई खेला कुछ कुछ के हैं, मिठाई खेला कुछ कुछ के, तू हमरा तीसी के झोर दे छ। नहीं तीसी के झोर एकरे 30 तीमन हम सब कहै छियै। तो कोन मिता छै हैं? की भेल? तोरा कैला मारै छी दोस्त? कैला मारै छी दोस्त? एना करतै दोस्त, एना करतै। ई ई ई ई ई 30 तीमन। हम सब एकरे 30 तीमन कहै छियै। आ बड़ निमन लगी ना? के समझैयो ना। ये खाओ ना, बड़ निमन लागत। खइबे त मन करत कते खाओ। हे खाओ अहाँ अपन। अपने बढ़िया खाओ। आँखि नहीं देखले छी, तीसी के झोर आ भात खाइ छी 30 तीमन बना के। हमरा बड़ आँखि देखने छी। अपन 30 तीमन अपने खाओ, आँखि नहीं देखले छी करी। अहाँ आँखि देखने हेबै हे। चुप ना तू, चुप ना तू, बाजे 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 लेते जाओ घर में जाओ। गे my, गे my, ये क्या हम दोस्त दोस्ती नहीं एकनो विचार नहीं गताया गताया। गे एगो दोस्त के बजा के ई आलू के भुजिया आ तीसी के झोर देती, एकरा कथी 30 तीमन। भाग। ए हम सब एकरे 30 तीमन कहै छियै। ये दोस्ती नहीं खाइयो ना कते निमन ए, लागत। दोस्त दोस्त के नहीं गए? ये दोस्त के कथी कैलिए? गे दया, गे my गे, एकरा कहै छी 30 तीमन। हमरा दुनू प्राणी के एते बड़का बेइज्जत। ये दोस्ती नहीं एकरे कैले बढ़ा लागे, खाइयो नहीं कथी के दोस्ती नहीं? आइ के बाद हमरा अहाँ के दोस्ती खत्म। कैले हम बात बची दोस्ती नहीं? असन फकीर आदमी से दोस्ती करब दो। ये चाचा के आ खानाय पीनाय फकीर हो से बैठ के। अहाँ से निमने छी। वो तो भाग गेले। ई इहो खाने रहे ना कुछ कुछ के मिठाई त नहीं हैं? अब खाओ ना ना, खाओ ना। हमरा नहीं मारू ओइ लके। ओइ लके नहीं मारू तो हम की जाने के लिए जे एतेक बड़का धोखा देतै? एक नंबर लोभी छी, छुछुनर छी। लो तो दोस्ती तो अहीं कैली ना कि हम दोस्ती कैली? कैली त जैसे 30 तीमन खाइ 30 तीमन। चल मार कोई मार दियो, मार दियो। कथी भेलै? मार कैला दियो। मारै छी? माय, ये हमरा लागला 30 तीमन 30 तीमन 30 तीमन खाइ। रात त एकर गलती है कहता। तू कल भनसा नहीं कर देली, रात में खाना नहीं खा देली। सुन ना, वो 30 तीमन के मतलब जैसे तीसी के आलस के झोर। गे my गे, हैं? भेलौ ना? काल्हे से भूखले छी। गे दया, त एकर गलती नहीं, सब तोहर गलती। ये हमरा रहि के कहै छला राइतो में तू सब दिनो में चट्टा चट्टी छै तैसे भूखले छै। ये my, हम त बुझली ओते सिफारिश बाली मुंह कान देखली केहन रहे, पेनले ओढ़ले। हम कहलिए एते निमन खिबै अबै छी तऽ हमरो 30 तीमन किया दोचियाई घरवाला से मारो किया देलक दैया। भन्ने मार को तू हो तेहने छै, वो हो तेहने लीवर चट्टा ले 30 गो तोरा तरुआ बघरुआ कथी कथी खैले है ना। भुखले जेबै रात अखनो भन्ने भुखले रहि गेली। जो खाना बना, जो खाना बना। ले हम जाइ छियो, हाली हाली बनाबो। खाय के बाद बिना कोनो भी शब्द के अर्थ बुझले अर्थ लगा लेना काज नहीं करबे, नहीं तो यही ना जैसे भूखी हुआ पड़त। जल्दी करू ना।